समझ समझ कहलिए जे बारात लऽ कऽ शाममे आयब, एखने चलि एलियै। रे शाम में खा के आएंगे हम हैं? अहाँके सोचबाक चाही कि 10 लाख रुपया डिमांड अहाँके हम केने रही, लेकिन गांव घर के लोग कहलकै गरीब आदमी है, गरीब आदमी है। हम 5 लाख पर जे बात के तय कऽ देली। आ ओहिमे जे है अहाँ कुथैत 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 कुदैत 3.5 लाख रुपया देलियै, 1.5 लाख बचि गेल। आ एखन तक हमरा 1.5 लाख रुपया पेड नहि भेल हन। जखन तक अहाँ 1.5 लाख रुपया नहि देबै, दूल्हा एतऽ अहाँके दूरा पर नहि आ सकै है, न कोनो बराती आ सकै है। बाबूजी समय हम बड गरीब आदमी छी, केनाहितो केनाहितो एते पाइ अपने के जुटेलहुँ हेँ। अब हमरा बुते कतौ शान में देखियो, हमरा खूनो बेच देबै तैयो नहि हमरा केओ पाइ। रे कतौ से जुटाउ, हमर बेटा कोनो फोकट के नहीं है। रुपया खर्चा केने छै पढ़ाई लिखाई में, ग्रेजुएशन। देखियो समय हम बड कठिन से बेटी के पढ़ेलहुँ लिखेलहुँ, हम अपने के एते कतौसँ देब, अपने के जे देलहुँ से राखू। देखबै तऽ बियाह के बाद हमरे जे कोशिश करब हैत तऽ दऽ सकै छी। समय हम अपने बाबूजी छथिन बाज, हमरो जे छै से शादी भेलै, लेकिन एहि घर एलियै हमरा बाबूजी से एको रुपया नहि तिलक लेलखिन, कते अड़ा देलखिन हन। आँय बाबूजी, शादी कम से कम शुभ शुभ के होय दियौ न। अहाँ बारात लऽ के आउ न, नौतिहारी सब कुछ पाइ देतै ने, नौता उता पुरते आ गाँवा समा सब कुछ किछु पाइ देतै तऽ जे होतै व्यवस्था दऽ देब। खाली अहाँ सब जे चाहै छी से बात कि नौ ने हम हुए देब, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? हमरा जखन तक 1.5 लाख रुपया नहि एतै, ई शादी हरगिज नहि भऽ सकैए। समय हमर पगड़ी के लाज राखि लिअ, हम कतौसँ देब, हम